रहे हैं। अपने लोग कहाँ जा रहे हैं से पता है? नहीं सर, नहीं पता है। धोराईपुर का एगो रिपोर्ट आया है, इसीलिए अपने लोग जा रहे हैं। अरे देखिए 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 देखिए, मारिए मारिए मारिए, डंडा, डंडा मारिए। जुआ ये सब खेल रहा है छोटा सा। छोड़ दीजिए, छोड़ दीजिए, चले आइए। देखिए तो पढ़ाई लिखाई छोड़ के अब गहूम के आरी के कोना पे बैठ के जुआ खेल रहा है छोरा सब। आय, इन लोगों को माँ बाप सिखाता नहीं है, सिखाता नहीं है, ये कोई संस्कार नहीं देता है। आय, यहाँ पर कमा के दे रहा है ना जुआबाजी में, बुझिए खेल तो। कर रहा है। ऐसा बात होना चाहिए। आय, अपना समाज में ऐसा बात नहीं होना चाहिए। पढ़ो लिखो, संस्कारी हो। क्या से नहीं करता है गार्जियन सर। छोड़िए वो सब बात, खैर समझिए अपने लोग जा रहे हैं ढोराईपुर ढोरवा जी के वहाँ। ढोरवा? छौरा छौरी के मामला है, समझे कि नहीं? तो इसीलिए अच्छे तरीका से वहाँ पे बात करना है। हाँ सर। कौन मैटर है नहीं है ये पर बात करना है। और जहाँ पे कोनो मैटर फंसेगा जी सर, साला के मूड़ी पकड़ेंगे, मचोड़ देंगे। कोई हम भी तो मैटर। मुचोड़ के कुत्ता के तरह देते ले जाएंगे खींच के। हाँ हाँ हाँ, चलिए कोई मामला रहे हाँ सर। छोड़ना नहीं है। नहीं छोड़ेंगे सर। हाँ देखिए तो अपने लोगों को सरकार एगो गाड़ियों नहीं दिया है, पैदले जाना पड़ता क्या है। करिएगा सर, हाँ, पैदले खटा रहा है सर। बुझिए साइकिल तो चलाना नहीं आता है, मोटरसाइकिल सर। चलाना नहीं आता है, चार कम से चक्का कम देना चार चाहिए। चक्का देना चाहिए ना। गाय नहीं खा, तू नहीं खा। ओ बोहा पोता ने हनुमा के ऊपर में केस कऽ देलियै हम केस, बुझली कि नहीं? जे घड़ी ने टंटापुर के बंठा पुलिस सब अबैत होतै आ ओकरा चढ़ दही धो लेतै। ओ कथी भेलै टंटापुर के बंठा पुलिस? बुझियौ जे एकटा गोरखा होइ है, एगो कमांडर होइ है, एगो फौजी होइ है आ एगो बंठा पुलिस होइ है, बुझली कि नहीं? से टंटापुर में रहै है। ओतै के पुलिस पर जे कहलियन पुलिस के आ ओ अबैत होतै। तू की करते? ओहि नमहरमा के धऽ लेतै आ तीन छोर के भीतर में ढुका देतै। बाबू कोई है? के नाम रहे। कोई है अंगना में? कोई है? सर सर आबि गेलियै, आबि गेलियै। ढोरवा बाबू। हाँ हाँ आबि आबि। अरे आप ही रिपोर्ट लिखाए थे? हाँ हाँ सर, हम ही वो हम ही लिखे रही। क्या बात है? बैठो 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 बैठो। क्या बात है, बोलिए बोलिए। बैठो। हाँ तू नहीं कान, तू नहीं क्या हो कान। रहा है? अरे कौन मर गया है से कान रहा है अरे भाई? यह लड़की के दुखे तो हम रिपोर्ट लिखे हन आ केस के दर्ज करबे हन। अरे बोलिए। बुझली कि ना बुझली? दरोगा ओ, बाबू, अशुभ- दरोगा बाबू। शुभ काम में अशुभ बात नहीं बोलिए कान खींच के, समझे कि नहीं? चुपचाप घर के बोलिए ना। दाई। यौ दरोगा बाबू, हमर घर वाला हमरा बहिन के उठा के लऽ एलै ना, कहै छै एकरो हम रखबै। आब अहीं कहियो हम के नाम सौतीन। तू चुप रह, तू नहीं कुछो कही, सबका बात हम कहबै। धैर्य तोरा रखिए, ओते बात धैर्य, नहीं बुझे धैर्य। आबै हम। धैर्य रखिए अभी, दरोगा बोलिए, बाबू। अपने से बोलिए, बैठ के बोलिए, इधर आइए। लिखो। ऐ कात आइए। लिखो सब सब बात के लिखो, निचोड़ एकदम निकाल के। एकदम फरिया के पूरा बात बोलिए, समझे? हाँ हाँ बोलिए, क्या बात बोलना चाहते हैं? आ चौरा पाटी बेटी के बियाह हमहू के लिए ना, सब बात लिखो गौर से। हाँ, चौरा पट। आ चौरा पाटी बेटी के हमहू बियाहबा के लिए ना। अच्छा। जमैया मिलल हमरो कसैया बेटी के फसैया, जमैया मिलल हमरो कसैया बेटी के फसाइए दिल कैना। बेटी के फंसा दिया है? हाँ। अरे क्या चीज में फंसाया है बेटी की? सरकार जे जे बात कही सब बात दर्ज करियो। अरे बताइए बताइए। अरे बारकी के छोरा का अच्छा छोटकी के लगा भाग गेलै ना। ओ बात के गौर करियो। मतलब उर्रा उर्री के मैटर है। हाँ, नहीं? हाँ, हाँ। अच्छा अच्छा बताइए। अरे बारकी के छोरा का छोटकी के लगा भाग गेलै ना, जमैया मिललै हमरो कसैया बेटी के फसाइए दिल कैना, जमैया मिललै हमरो कसैया बेटी के फसाइए दिल कैना। देखो ये तो बहुत दुख के बात है, बहुत दुख के बात है। जो बड़की बेटी के आपको छोड़ के हाँ हाँ सरकार आपको जमा छोटकी बेटी के लेके भाग गया। क्या छोटकी बेटी कुमारे था? कुमारे था। बुझी आई बड़की बेटी के 10 साल तक रखल गई अपना घर में। अरे बहू बना के। और आगे आई अखन बेचारी हमर पुरान भ गेलै बेटी, एते बड़ा के धो देलकै हन आ छोटकी बेटी के लऽ के भागि गेलै। ठीक है ठीक है, और आगे बताइए रिपोर्ट। बुझलियै? रिपोर्ट में और आगे बताइए। हाँ। आ 1.25 लाख दहेजबा हमहु दमदवा के देने छलियै ना। ओ 1.25 1.25 लाख रुपया। रुपया 1970 ईस्वी में। जी जी वही जी। समय के बात है ना? ओहि समय के बात है। पूछिए तो पुराना है सब। 1.25 लाख रुपया हमहु दमदवा के देने छलियै ना। अच्छा। जमैया मिललै हमरो कसैया, बेटी के फसैये देलकै ना। जमैया मिललै हमरो कसैया, बेटी के फसैये देलकै ना। आप चिंता मत करिए, कहीं पे आपका दामाद रहे उसको हम पकड़ के घेटी के अमठ देंगे, क्योंकि हम टंटापुर के बंठा पुलिस हैं। सही सर। जिसको अपना चंगुल में दाबते हैं तो ममोड़ देते हैं, ममोड़। अब वहीं पर भरोसा है सरकार। देखियो बेचारी से के घर छोड़ के बाप के देरी नहीं रहले हन। अच्छा सिर्फ एक बात बता दीजिए आप लोग हमको, अपने जमा के पता हमको बता दीजिए सही सही, कहाँ पे कहाँ रहता है। देखिए हम आपको खोल के बता रहे हैं। हाँ। चौरापट्टी उसका घर हुआ। हाँ। और टिन्ही टोला उसका घरारी हुआ। बस बस, आपको चिंता करने के कोई जरूरी नहीं है। आप यहाँ पे बसिए, हम जाते हैं दोनों गोरा और दोनों आदमी मिल के उसको 24 घंटा के अंदर पकड़ के आपको आगे हम हवाले कर देंगे। हाँ सर। समझे कि बड़ी नहीं? मेहरबानी होगी आपको। चलिए जल्दी हवलदार झूनालाल। ठीक है sir. Left right left right left right left right left right left right. दाई। बाबू अब हमरा की हेतै? कार्रवाई हो चुकल है, तू चिंता नहीं कर। कहूँ होते मूसा के बिली में ढुकल तो सरवा के खोज के पुलिस निकाल लेते। हाँ चाची। देखियो देखियो अहाँ के लिए देखियो कते सुंदर नीक चूड़ी है कन हारी। देखियो माला, यहाँ धोचिया जे मोटकी छल अहाँ के दीदी। हाँ। ओकरे वाला सब। गिद्दा गिद्दा कते सुंदर चूड़ी है यार। ओकरा हाथ में तो निको नहीं लगते। यहाँ खातिर तो अहीं के दै छी हम। गिद्दा गिद्दा कहाँ देखियो के my के ये अते गहना सब महंगा छे, सब 1.5 1.5 2-2 लाख के छे। अते भरगर भरगर गहना। हाँ बात सब तो ठीक है, लेकिन एगो बात है ना कि एनाहिते हम कहिया तक रहबे? आए लोग सब कथी कहत सुनत तो बिना शादी के ना तो साथ में रहना नहीं निक लागे छे। अहाँ तो झूठो के टेंशन लै छियै, टेंशन नहीं करू। से किया? पंडित जी के बोल देने छियै ने, आबिते होते अब अपना दुनू गोटे मंदिर में शादी कऽ लेबै। पंडित जी के कह देने छियै? हाँ। अब दुनू के शादी भऽ जेतै? हाँ। खामोश, शादी होने देंगे तब ना। अरे शादी तो होने ही नहीं देंगे हम। पुलिस दरोगा बाबू। अरे क्या समझ रखा है? क्या समझ क्या समझ क्या समझ आखिर बात क्या दरोगा बाबू? क्या मार क्यों रहे हैं? मार क्यों रहे हैं? अरे तुम एगो के छोड़ के और उसको कुमार की बहन के उठा के लेके भाग गया रे, भाग गया। चोट्टा मारते मारते गाल लाल कर देंगे। दरोगा बाबू आप बात नहीं समझ रहे हैं। देखिए वो कहाँ मोटकी है, ई कहाँ देखिए चिकन चाकन है, देखे में नीक लागै छै, ओकरा से के रहेला जेतै अहीं बताइयो। मारेंगे थोपी कनबोज में सोझे कनबोज के हिला देंगे अखन जी। तुम्हारे ससुर ने रिपोर्ट लिखवाया है, समझे कि नहीं? बाप रे बाप। और तुमको कहा है कन अरेस्ट करने के लिए, अरेस्ट कर लिए हैं अखन। क्या समझ रखा है रे? दरोगा बाबू। क्या समझ रखा है? एक मिनट, बात कर लै छी, बात कर लै छी। एगो बहू तुमको संभालता नहीं है और दूसरा बहू को तू संभालने चला है रे। हाँ? ठीक ठीक है दरोगा बाबू, कनी बात कर लेते हैं। देखिए केहन कसाय है बाबू अहाँ के। अच्छा देखियो ना। हैं? कि अपने जमाई के ऊपर केस कऽ देलकै। सब कुछ मुंह अब का क्यों? टांग हाथ तोड़ देंगे इसको। झूनालाल हाँ साहब। इसको पकड़िए। सुनिए ना। कल मोची लगाइए, सोझे घिसटने ले चलिए इसको सास। नहीं दरोगा बाबू हमको हाँ, टाइम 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 दीजिए। आपको नहीं मिलेगा। क्या चाहिए? क्या चाहिए? इधर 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 पूरा तोड़। अरे चलो चलो। चलो तुम बाप के देहरी पर चलो चलो। जा रहे सर, ऐसे नहीं कीजिए सर। सर छोड़िए। क्या करे? मार के ऐसे मार के नहीं हम करेंगे। सर गला फंस रहे सर। मार देंगे अभी। चलो ले चलो हवलदार, ले चलो। छी तऽ धक्का किया मारै छी? धक्का, चलो वहां पे मारेंगे तुमको। गाय ये कहाँ तू जा रहा है? बैग तेल लऽ कऽ आँय, कहाँ जा रहा तू? बाबू, हम जाइ छी नदी नाला में, कतौ जे छै से डूबि कऽ मरि जायब। चाहे चापाकल भेटतै तऽ ओहीमे डूबि कऽ मरि जायब, चाहे जे छै से गाड़ी गाड़ीके पटरी मिलतै ओहीमे कटि कऽ मरि जायब। आब हमरा जी कऽ ट्रेन की के हेतै? पटरी होय, गाड़ी के पटरी नहीं। आँय, तू कथी ला बिना मतलब के जा रहा है? हम तो पुलिस के कहलिए, उ कहलकन 24 घंटा के अंदर अंदर दो हवाली कर देंगे, लेकिन हमरा इस हिसाब से जे है 22-23 घंटा भ गेलै। 24 घंटा पूरे में मात्र जे है एक घंटा बाकी है का। नहीं बाबू, आब हमरा भरोसा नहीं छै जे पुलिस है तऽ लऽ कऽ हमरा। अरे हम आ गए हैं, लीजिए लीजिए। आ गए। देखिए, हम जो वादा किए थे 24 घंटा के अंदर आपको ये सामने पेश करेंगे। देखिए, पेश कर पति दिया। तहां ने भनमा बेलज्जा निर्लज्जा हन गरन पी कर पानी में धोकर पी गेला रे। आय जे हमरा ई बड़की बेटी के हमरा छोड़ के बाबू तू कथी छोटकी के कथी से उठा नहि के जाए। लऽ के चलि गेलही। बाबू, एकरा कहो जे लाज शरम नहि होइ छै जे हमर ये सौतीन बेला बने जिया लागल हँ। ये एना काम करै छै आय कि बहिन के जिंदगी खराब कऽ के अपन जिंदगी तू चला चाली हां। हाथ तोड़ दे। आय भागे के। दरोगा बाबू, भागे के। एहन के एकरा सजा दिया टुनकी वाला के जाय। हमरा 10 साल भऽ गेलै हन आ बसला, आ तब जाके हमरा बहिन के जे लऽ जाके आ तब देखो एनाही प्रेम के प्यार के जाल में फंसा कऽ आ तब हमरा साथे बियाह केलकै। 1.25 लाख तक जे छै हमरा बाप से गिनतियो लेलकै। चिंता नहीं तब करिए। हमरा आप नहीं बहिन के- बोलिए, हम सब बात से समझ गए हैं। इसको मैर लगा है, बहुत मैर लगा है। से हमको कहवा दीजिए, कहवा दीजिए तब देखिए पूछेंगे। ए लड़का, इधर आओ, इधर आओ। मुंह करो उत्तर अब पूरब करो चुत्ता, और तकर बाद हम आपको बताएंगे। नहीं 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 दरोगा बाबू, हमको याद है रास्ते में कितना देर से हमको तो उत्तर पूरब कर ही रहे हैं। अब मत करवाइए। हाँ, दर्द जेने हो रहा है। कर दर्द हो रहा है तो एगो बात ध्यान कान खोल के सुन लो। धंसे देंगे मुंह में। समझो कि हाँ, अब आज तारीख से ऐसा बात नहीं नहीं करोगे रे? नहीं। नहीं नहीं करोगे? नहीं, नहीं करेंगे। अपना पत्नी के साथ रहोगे ना, जिसके मांग भरे हो? हाँ हाँ हाँ। आए? हाँ हाँ। रखबै हमरा बेटी के यहाँ बड़की के। हाँ हाँ हाँ, रख ले। उसको भाई। प्यार छुई के लोटा संगे इसको लोटा प्यार संगे। छुई के बाबू। गोर लागो आ इसके सामने में कान पकड़ के तीन हाँ। बार उठ बैठ करो। दरोगा चलो बाबू, गोरा। एगो तीन बार उठ बैठ करो। एगो तकर अंतिम बाद हम- हमर बात अहाँ समझ लिअ। क्या? बात अहाँ अपना फाइल पर लिखा लिअ जे कहूँ फेर नहीं हमरा बहिन के लऽ कऽ भागि जाए। मारेंगे, ये उ सब कनबोजे बात लाल कर भऽ देंगे। गेल, उ ये सब बात भागेगा। भऽ गेल है। दरोगा बाबू, केना अपना कन्या को प्यार पकड़ के माफी गोर मांगो। लागो। माफी मांगो कि आज तारीख से हम ऐसा गलती नहीं अगर हम करेंगे। माफी मांगे लगबे दरोगा बाबू तो सबके माफी मांगे लगते। अरे सब समझता है, लेकिन तुम नहीं समझते हो, समझो। कन्या के बात गोर केना हिसका छूटलै नाला। समझो बे। दरोगा बाबू, अब यह सबक अहाँ सिखा देलियै है बहुत। हमर पैर किला पकड़थिन, पाप चढ़ेथिन बाबू। जो बेटी जो। अब हम जाइ छी। अरे जाने दीजिए, जाने दीजिए। आब नीक जकाँ रखबै हमरा बेटी के आ आब जे कोनो कंप्लेन सुनली तऽ फेर दर्ज करा देब हम केस, फेर दर्ज करा देब। नहीं बाबू। जीजाजी, जीजाजी, हमरा फाइल पर नहीं दे, जाए। दे, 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 दे। ये लड़की बहुत खराब है, लड़की ये खराब है। जे हट। हम कुछ नहीं किया है। हम हम कुछ नहीं किया। और दीजिए हवलदार। ना हंसे हैं। बाबू, जीजा जाइए। जा दी। जाइए। हम तो वह चाहे छे कि चल जाए। बड़ा बाबू, हम भी जा रहे जा हैं। दी। हम भी जा रहे हैं। सर, जाइए जाइए। बाबूजी। कोई तरह का दिक्कत होगा तो हम कह देंगे। जरूर फोन जीजा करना। जाए है। सबसे पहले आप तोरा बियाह कऽ कऽ आ हम चाहे छी कि छुआ छुआ छूट लऽ लू, बुझला कि नहि बुझला? चल चल, घर में चल, घर में चल। बिना कहल निकल ले तऽ डंटा से देह हाथ के दागि देबो हम। चल, कमाई लगा। देखलिए सब्सक्राइबर बाबू, देखलिए हमर बेला जानम हनुमा के ऐं रे, जकरा से विवाह केलिए, जकर मांग छुलिए, ओकरा जिंदगी भर साथ रखे के जे कसम खइयौ ऐं कि आधा रास्ता में छोड़ि देबै? ई 10 बरस राखि कऽ आ तब बेला जनम हमारे छोड़ि दै छलै हमरा बड़की बेटीके आ छोटकीके लऽ कऽ भागि गेल छलै। एहनो काज करैके चाही? कहियौ तऽ अहाँसभ, एहनो काज करैके चाही? ताहि दुआरे कहै छी अपने सबके कि जे काज हमर नमहनमा केलकै हन, तेहन काज भूलो के नहि करब। जकर मांग छुअै छियै, हाथ धरै छियै, तऽ जिंदगी भर साथ निभाबियौ। है।